नमस्कार, हम राजेंद्र कुमार। फेरसँ एक बेर लखीसरायके बादमे हमसभ बरौनी क्रॉस कऽ कऽ आओर एखन समस्तीपुरके तरफ जा रहल छी। तही बीचमे दलसिंह सराय कहिके एकटा जगह छै। ई दलसिंह सरायके मेन चौक छियै। अहाँ चारू काते अहाँ देख लियौ, चारू कातसँ अहाँके टोटो भेटत, ऑटो भेटत, रिक्शा भेटत, बस भेटत, मोटरसाइकिल भेटत। अहाँके अहाँ जे जे चीज कहबै, अहाँके वएह वएह चीज एतऽ भेटत। लॉकडाउन कहिकऽ कोनो चीज नहि छै एतऽ। पुलिसके दूटा अहाँके कांस्टेबल जरूर एतऽ हमरा भेटलथि हेँ। ओ हुनका हम देखलियनि हेँ रोडपर किछु किछु बाइकके पकड़ैत। ओहो कैमरा देखलाके बाद ई बाइक तक पकड़लखिन हेँ, नहि तऽ सभ गोटा ईसभ बैसल छथि। अहाँ कनि बाजार देख लियौ। अहाँके सत्तूके दोकान, हार्डवेयरके दोकान, अहाँके पान पान तानके जे दोकान होइ छै अहाँके, तकर दोकान, अहाँके फल फ्रूट्सके चूँकि अलाउ छै, ओहि लेल कोनो दिक्कत नहि छै, लेकिन अहाँके बेकरी शॉपके दोकान, हर तरहसँ यदि अहाँ देखबै तऽ ई अहाँके लॉकडाउनके पालन जे हमसभ अहाँके बंगालसँ अयलाके बाद जे लखीसरायमे देखलियै, जमुईमे देखलियै, बरौनी होइत जे आबिकऽ देखने छलियै, से हमरा एहि जगहपर पूरा निरस्त बुझाइए। एहि जगहपर कोनो लॉकडाउन नहि छै। एहि जगहपर पुलिस प्रशासनके जे रवैया छै से पूरा मतलब बिल्कुल गलत। जेकर जिनकर यदि अहाँके हम कही तऽ जे थानाके जे दारोगा छथि, तिनका हम देखलियनि आरामसँ ओतऽ बैसल, ओ बैसि कऽ गपशप लड़बैत रोडपर। कतेको अहाँ सामने कनि कैमरामे देख लियौ, बिना हेलमेटके तीन तीन गोटा बाइक मोटरसाइकिलपर जे छै सब अहिना अहिना जा रहल छै। बच्चा सब जे अहाँ देखबै रोडपर, सेहो सब अहिना छै। माइक अहाँ मास्क जे देखबै अहाँ दूर दराजमे, तऽ मास्को अहाँके तहिना भेटत जे केओ केओ लॉकडाउनके पालन नहि कऽ रहल छै। अहाँ दूटा अधिकारीके एतऽ जरूर अहाँ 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 देखबै। ओ अधिकारी अहाँके अन्दरमे, चूँकि रौदो बहुत छै, तऽ जगहपर आबिकऽ जे छै से काज नहि कऽ रहल छथिन। सामने देखियौ, अहाँके बिना बिना मास्कके बहुत सारा लोकसभ अहाँके जाइत अबै छथिन। अहाँ बाइकपर देखियौ, कोनो तरहक लॉकडाउन जे छै से एतऽ छैहे नहि। एहि सम्बन्धमे आउ हमसभ किछु अधिकारीसँ सेहो कनि गप करब। हुनका हम पुछबनि जे एहि तरीकाके जे लॉकडाउनके जे व्यवस्था छै आ एहि तरीकाके जे लॉकडाउन जे सरकार 16सँ लऽ कऽ 31 तारीख तक केलकैए, तकर पालन जे छै से सुचारू रूपसँ नहि होइ छै। एहि सम्बन्धमे जे छै से हमसभ किछु गपो करब। मैम, क्या नाम हुआ मैम आपका? रीना झा, रीना झा। रीना झा। तहन तऽ अहाँसँ विशुद्ध मैथिलीमे गप कऽ सकै छी हम। लॉकडाउन छै जे हम अहाँ सब सब गोटा जे छै से एहि चीजके सुचारू रूपसँ चलबैके लेल प्रयासरत छी। अहूँसभ बहुत प्रयासरत छी एकरा पालन करबैमे। बहुत सारा पब्लिक एहन छै जे मानि लियौ लॉकडाउन नहि मानै छै, केओ मास्को नहि पहिरने छै। बहुत सारा एहन लोकसभ छै। चूँकि अहाँसभ रौदमे ठाढ़ छियै, तऽ हम बड़ी कालसँ ऑब्जर्व करै छलियै, बहुत गोटाके बाइको पकड़ैत हम देखलियनि हेँ। अपना भरि जे प्रयासरत होइ छै, लेकिन तैयो एतुका पब्लिकके जे हम देखलियै, ओहि मोल्डमे नहि छै जेकि हम अहाँके लखीसराय, बरौनी हो जे देखलियै। ओतऽ कनि बहुत बढ़िआँ छलैए। एतऽ की की चैलेंज आबि रहल? चैलेंज तऽ छै, पब्लिक मास्क नहि लगबै छै आओर हेलमेट नहि मतलब लगबै, हेलमेट भी नहि लगबै छै। आओर दोसर बात कि जे अहाँके ई लाइसेंसके यूज नहि करै छै, लाइसेंस नहि राखै छै आओर गाड़ीके जे जतेक मतलब पेपर होइ छै, इन्श्योरेंस वगैरह, ई सब, इहो सब नहि रखै छै। बहुत मतलब कष्ट होइ छै, तऽ थाना भेजऽ पड़ै छै गाड़ी पकड़ि कऽ। आओर ओकर बाद भी मतलब एक तऽ नेशनल हाईवे छै, चारू तरफसँ गाड़ी आबै छै आ हमर सबके वर्क जे छै मतलब एतेक मतलब बहुत चुनौतीपूर्ण आ दौड़ा दौड़ाके गाड़ी पकड़ैके लेल मतलब आ जकर जे जे मतलब जेना हेलमेट नहि लगेलकै, तऽ जेना जे सरकारी रेट छै चलानके, एकदम एक नम्बर काम चलान काटै छियै। मास्क मास्क नहि पहिरैके लेल सेहो अहाँ सब किछु फाइन करै छियै बा मतलब पब्लिकके मतलब एकटा नॉर्म्समे अनै खातिर ओकरा मास्क देलहुँ बा फाइन केलहुँ, एहि सब तरहक कोनो काज? नहि, ओ हमरा सबके नहि भेटल छै। ओ एस डी ओ साहब सब करै छथिन, हँ। एतुका ई जे कमर्शियल व्हीकल्स वगैरह जे छै, ई सब अलाउड छै लॉकडाउनमे एम्हर? एना तऽ जे मतलब खाद्यान्नके दुकान छै, ओ छै सरकारके द्वारा एला आओर बाँकी तऽ कम्प्लीट लॉकडाउन छै। तऽ हमसब तऽ प्रयास करै छियै, सब चीज बन्द भी करबाबै छियै, रोड पर भी काज कऽ रहल छियै, देख देख रहल छियै। निश्चित, ई जे ई जे ई ई ई जे छै से खाली पुलिसके काज नहि छियै। ई हरेक आदमीके ई बुझऽ पड़तै जे 16सँ लऽ कऽ अगर 31 तारीख तक अगर लॉकडाउन देल गेलैए तऽ एहिमे अरबो रुपैआके नुकसान, राजस्वके नुकसान छै एहि सरकारके। तऽ पब्लिक, आम जनताके सेहो एहि चीजके बुझऽ पड़तै जे एहि तरीकासँ एना किया भेलैए। चूँकि बिहारमे एखन जे कोरोनाके डिफेक्ट छै से ग्राफ तकरीबन 4 टाइम्स बेसी भऽ गेल छै जे एहिसँ पहिले 15 दिन पहिले छलैए। हालाँकि ई समस्त भारतके इएह इएह देन छै, लेकिन आम पब्लिकके सेहो एहि चीजके बुझऽ पड़तै। मैडम, आओर किछु एहि लॉकडाउनके लऽ कऽ? हमर देशके जनता स्वस्थ रहै, बढ़िआँ रहै, सब अपन परिवारमे खुशहाल रहै, हमर देशमे सारे लोग खुशहाल रहै। हमसब तऽ इएह माता भगवतीसँ कामना करै छियै। जी बिल्कुल बिल्कुल। तऽ कैमरामैन विनीतके संगे हम राजेंद्र कुमार झा, दलसिंहसराय, बरौनी।